नमस्कार, टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि और विजयादशमी के मंगलमय शुभकामना अपने संपूर्ण दर्शक पाठक श्रोता सबमे। अखन हम जे प्रत्येक वर्ष होबऽवला रावण दहन जे होइत अछि, रावण वध जकरा कहल जाइ छै, तऽ हमसब अखन ई धनुष सागरके पुरबरिया डीलपर छी आ एहिठाम देख सकै छी जे हमरा दृश्यमे जे एहिठाम प्रत्येक वर्ष जकाँ रावण, मेघनाथ आ कुम्भकर्ण तीनटा जे छै से ई मूर्ति बनाओल जाइ छै आ तीनूके जे छै से रातिमे श्री महावीर युवा कमिटी द्वारा जे छै से एकरा वध कयल जाइ छै। जेना कतेक बेर तऽ मान्य मन्त्री सब सेहो कयने छथिन, लेकिन ई अखन ई कए सालसँ देख रहल छी श्री महावीर युवा कमिटी द्वारा अपनेसँ जे छै से रावण वध करै छथिन आ प्रत्येक वर्ष जकाँ अहू बेर देख रहल छी कि एकदम भव्यतापूर्वक जे छै से ई विजयादशमी के लास्टो दिन जेनाकि आइ जे ई रावण वध कयल जाइ छै, जेना एक कहल जाइ छै जे वास्तवमे जे आइ विजयादशमीके अर्थ इएह छै जे असत्यपर सत्यके विजय जे छै से भेल छलै। ओहीके अवसरमे आइ राम भगवान जे छै से रावणके वध कयने छथिन, ओहीके स्मरणमे ई जे छै से रावण वध कार्यक्रम हरेक साल आयोजना कयल जाइत अछि ई श्री महावीर युवा कमिटी द्वारा। तेना हमरा सबके बीचमे श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्ष छथिन, सम्पूर्ण आयोजन वएह कयने छथिन, तऽ हुनकासँ हम बातचीत करबनि। अजय जी, अपनेके बहुत बहुत शुभकामना छै विजयादशमीके। आओर ई जे रावण वध कार्यक्रम जे करै जे छियै, कहाँसँ ई मैनेजमेंट कते लागि जाइ छै एहिमे आर्थिक कारोबार आ कतऽसँ अनै छै आदमी सब? सर्वप्रथम विजयादशमीके बहुत बहुत शुभकामना अपनेके सम्पूर्ण श्रोता लोकनि, अपनेके पूरा परिवारके। वास्तविकमे ई जे रावण वध कार्यक्रम जे हमसब आयोजना करै छी, ओकर सम्पूर्ण मैनेजमेंट भारतके बिहार राज्यके मिस्त्री लगाइत सम्पूर्ण सामान जकर लागैवला सामान सब छै, सब इण्डियाके मिस्त्री सब अबै छथिन आ हुनके सबसँ हमसब मैनेजमेंट करबै छी। प्रत्येक वर्ष जे छै से एकटा मिस्त्री मात्र अबै छै कि फेर पालो पालो कऽ कऽ? नहि, हमसब प्रत्येक वर्ष उत्कृष्ट करैके कोशिशमे रहै छी, तऽ हमसब हरेक वर्ष नया एक्सपेरिमेन्टके साथ नया होइ ताहिके लागि हरेक बेर चेंज रहै छै हमर सबके। कतेक एहिमे लागत जे छै से लागि जाइ छै रावण वध कार्यक्रम? ई रावण वध कार्यक्रममे 3.5 लाख रुपैआ जतेक हमर सबके खर्चा अबै छै, मिस्त्री लगाइत अहाँके एकमे जे जतेक सामान छै सब, एहिमे किछु पटाखा सब लगै छै से लगाइत सेटिंग करै पड़ै छै, हर चीज मिलाके 3.5 लाख रुपैआ हमरा सबके खर्चा होइ छै मैनेजमेंट लगाइत सब चीजमे। आ दोसर अइ जेकि एकर हाइट हमसब हरेक साल परिवर्तन करै छी। एहिबेर 35 फीटके हाइटमे रावण बनल छै, मेघनाथ अहाँके 30 फीटमे, ओकर बाद 28.5 फीटमे अहाँके कुम्भकर्ण बनल छै। तऽ हरेक वर्ष नया नया तरीकासँ हमसब रहै छी। कोनो साल हाथ चलैवला रहै छै, कोनो साल गोर चलैवला रहै छै। तेनाहिते हमसब लङ्का भी बनेने छियै। आब लङ्का दहन सेहो हमसब करै छियै। हनुमान जी द्वारा लङ्का दहन कहै छै पहिला, ओहिके बाद जाके रावणके श्रीराम बाबाके हमसब प्रमुख अतिथि मतलब नहि कही ओकरा, राम भगवानके संज्ञा दऽके राम मन्दिरके महन्त रामगिरी बाबा द्वारा हिनकर वध होइ छै। एहि बेरमे की छै अद्भुत? जेना हरेक बेर कहै छी जे फर्क रहै छै, तऽ एहि बेरमे की छै? एहिमे डिफरेंट की छै? एहि बेर फर्क की छै? एहि बेर हमसब हाइट बढ़िआँ देले छियै, हाइट बड़का करले छियै। ओहिके बाद हमसब जे लागैवला पटाखा सब होइ छै, आवाज जे होइ छै, ओ हमसब उत्कृष्ट रखले छी। व्यवस्थापन बहुत बढ़िआँ छै आ हेलाके बाद अहाँ अपनेसँ देख सकै छी जेकि आन आन बेरसँ एहि बेरके जे पटाखाके शो होतै, ओहिके बाद रावणमे लागैवला जे सिस्टम सब छै, हाथ गोर चलैवला, से सब अलग अलग रहतै। जेनाकि केहन कतेक आदमीके उपस्थिति मतलब रहत एहि बेरमे? प्रत्येक वर्ष ओना बहुत ज्यादा रहै छै हजारके सङ्ख्या, एहि बेर कतेक आदमीके उपस्थिति रहत, कए बजेसँ रहतै, केना केना छै ई कार्यक्रमके आयोजना, से कनि हम चाहै छी जानकारी करा दिअ अपने। हमर सबके सर्वप्रथम आज जे असत्यके ऊपर सत्य विजय भेलाके बाद राम मन्दिरसँ प्रत्येक वर्ष निकलैवला डोला जे राम मन्दिरके नगर परिक्रमा करैत जानकी मन्दिरमे टीका चालू होइ छै, टीका लगेलाके बाद फेर राम मन्दिर भीतर अबै छियै। तेनाहिते भूत प्रेत लगाइत विभिन्न झाँकी सब निकालिके हमसब नगर परिक्रमा करै छी, जे असत्य सब बाहर चलि जाइ छै, सत्य सब भीतर अबै छै। ओनाहिते झाँकी निकालैत फेर राम मन्दिरसँ डोलाके परिक्रमा करैत ओहिके बाद 6:30 6 बजे हमसब डोलाके प्रवेश करा लै छी मन्दिरमे। ओहिके 6:30 बजेसँ रावण वध कार्यक्रमके हमसब आयोजन रखले छी। 6:30 बजेसँ 7 बजे तक बीचमे रावण वध कार्यक्रम खतम भऽ जायत। ओहिके बाद हमसब नओ कन्याके भोजनके कार्यक्रम सेहो राजदीप मन्दिरमे नओ कन्याके भोजन पश्चात महाप्रसादके आयोजना हइ। सम्पूर्ण नगरवासी उपस्थित श्रद्धालु सबमे महाप्रसाद के कार्यक्रम रखले छी। महाप्रसाद वितरण करैत महावीर कमिटी द्वारा आयोजित सम्पूर्ण कार्यक्रमके समापन करै छी। चलू, जेनाकि बहुत ज्यादा टीका टिप्पणी ई होइ छै, एहिके लऽ कऽ गत वर्षमे भेल छलै, तऽ अपना सबमे कनि अहाँसँ जानऽ चाहब, किएक तऽ एकटा अहाँ एहन संस्थासँ जुड़ल छियै जे एकटा धार्मिक संस्था छै श्री महावीर युवा कमिटी अपने आपमे, तऽ हम चाहब जे ई किया विजय दशमी के दिनमे रावण वध कार्यक्रम राखल जाइ छै, अहाँके अनुभवसँ की छै? देखियौ, एकर टीका टिप्पणी नहि होइके चाही। मतलब अभीके बाल बच्चामे अहाँ देख लियौ जे कि ओकरा अपन धर्म संस्कृति भी सिखाबे पड़ी। पहिले हमसब घरमे देखै छलियै, टीवी देखै छलियै तऽ रामायण सब कोइ देखै छलै। अभीके अवस्था की छै, अपने सब एंटीना घुमा घुमाके रामायण जब अबै छलै चैनलपर तब जा देखै छलियै जे कि धर्म केना चलै छलै, असत्य पर सत्य केना विजय छलै, मतलब अहंकारिक लोक केना मृत्यु होइ छलै। तऽ आब ओ सब नहि छै, मगर की हइ, ओ तऽ सिखाबै तऽ पड़लै अभीके जेनरेशनके। तऽ एगो सिम्बोलिक जे हमसब हर सिम्बोलिक देखबै छी, एहि संस्था एहन छै जे हम धर्म संस्कृति, हिन्दू धर्ममे लागैवला सम्पूर्ण संस्कृतिके उजागर करैत अपन सबके उजागर करै छी, जागरण करै छी। हमर सबके एकेटा मनोभाव अथी रहै, मनसाय रहैए जे रावण विद्वान तऽ छलखिन मगर अहंकारी भेलखिन। हुनका जे भीतरके जे अहंकार रहै, हुनका पास जे शक्ति रहै, शक्तिके दुरुपयोग करै, तऽ हुनकर भी मृत्यु भेल छै। सेहे ई समाजके देखाबैके लागि, ई जगहके देखाबैके लागि, ई धर्मावलम्बी सब सम्पूर्ण धर्मावलम्बीके देखाबै लागि हमसब मतलब इस कार्यक्रम करै छी, जाहिसँ रावणके एहि तरीकासँ मृत्यु होइ छै। अब भी कलयुगमे भी अपने सब अहंकारी नहि बनू, अपने सब अधर्मी नहि बनू। अधर्मी बनब तऽ एकर अन्त एहि किसिमसँ होइ छै, से दर्शाबैके निमित्त मात्र हमसब ई कार्यक्रम करै छी। बहुत बहुत धन्यवाद हम अजय जीके देबऽ चाहबनि जे श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्ष छलथि। एहिठाम अपने सबके देखबै छी जे बहुत अद्भुत तरीकासँ जे छै से कलाकार सब एहिठामके जे तीनू मूर्ति जे रावण, मेघनाथ आ कुम्भकर्णके जे प्रतिमा बनौने छै से अपने सबके देखाबऽ जा रहल छी। तहिना अखन हमसब एहि साइड छी, ओहि ठीक वएह ठाउँ छै जाहिठाम लङ्का दहन हैत आ जाहिठाम रावण वध हेतै। इएह मे एहिठाम एकदम हजारोके संख्यामे जे छै से लाखोके संख्यामे साँझमे 6:30 बजे एहिठाम उपस्थिति रहत धनुष क्षेत्रपर आ एहि घाटसँ जे छै से ओहि घाट जाकऽ रावण वध कयल जाइ छै। तऽ हमसब सम्पूर्ण जानकारी लेलहुँ आ अखन एकदम धूमधामके साथ विभिन्न ठाममे विजय रोली, विजय जुलूस, विजय रैली सब निकलत। जेना अखन श्री राम युवा कमिटीसँ जे छै से एकदम भव्य जे छै से रैली निकलतै, जानकी मन्दिरमे जाकऽ ओहिठाम राम भगवानके टीका चन्दन लागत, फेरसँ आबिकऽ आ 6:30 बजेमे रावण वध कार्यक्रम राखल गेल छै। तऽ अपने सबके हमसब सम्पूर्ण अपडेट करबैत रहब। अखनके लेल जे छै सहकर्मी सङ्ग हम विदा लेब। नमस्कार, टीवी टुडे अपने सब देखैत रहब।